पकड़ ने रह ने एक हंडी का भात घर में खेल छी। पकड़ ने कला रोह ने रे। ए, पकड़ में। एगो तो कला रे कोर फूटा, दुनू my बेटा मिल के हमरा मारा चाहे छै। आय आ तोरा सब हम छोड़ देबो, कपार बीचे बीच कोर फूटा फोड़ देबो, my के हाथ तोड़ देबो, स्टील लगा देबो कोर फूटा। तू हाथ तोड़ देबी हमरा? एते तू मजबूत भए गेली की कमै छी तू? मसू भात के बह बेटी छै, हमे छोड़ देबो तोरा, तोरा तऽ हम नतीजा लगा देबो। की कमै छी तू? ए, ओकरा से नहीं मुंह लगा। देखली अखनी गो? हाँ। अखनी देखली कोन दशा केलकै केस का? सबटा केस उखाड़ि लेलकै। गाम का बड़ बुजुर्ग भला आदमी छी ने तू, तोरा पंचायती करऽ पड़तौ, दिअ पड़तौ। जनी देख छौ तोहर खराब, तू बात नहीं बुझै छी। तू अखनी देखली? हम एक देखलियै। रत्ती और ये बढ़ जेतियै तऽ हमरा दुनू my बेटा के गर्दा उड़े। हाँ हे ती हे उ। हंडी हंडी भात हंसुत के खा जाइ छै घर में। यौ चाचा, यौ चाचा, एहन बात केना बजलियै? उनटे हमही खराब छियै? दुनू बाप बेटा मिल के हमरा ठकुच देलकै निमन जकाँ दुनू my बेटा। अहाँ सिखबै छियै? आँय, बीच में लड़ाई लगबै छियै अहाँ? कनिया, हम बमरिया आदमी छियै, ओते झाड़ झूड़ करबा हम नहीं थमबा। कल्ला भैया ने कहै छियै। कथी? तोरा दा नहीं कहलियै, बुढ़िया दा कहलियै। की कहलखिन? हे देख, कुर्ती बाजे के मुंह में लगाम छैन। हाँ? की तू दूर भए गेला, लड़े लगबै छै अंगना में, हम के खराब नटिन छियै हमे। तू तऽ छेबे गेलै तू नटिन, नगर नटिन। नहि ए, छै ने? आइ एलै हमर my तोरे जोका काल्हि हे सच है, एते टाका बेटा ओकर अते दिना बदमाश नहि भए गेलै, बदमाश। हाँ। नहि, सुन। बदमाश भए गेलै। आ हमहूँ छोट से जवान भेलियै तऽ इतना बदमाश देखै छी अखनी? बदमाश भऽ गेलियै। देखै छी? चीज नहि एकरा ए, निकाल। तू केना के कहली हमर my के बदमाश छै? अरे तोहर ए, my के तू केना के बुझै छी? तू नहि ए, ला शरम है तो कर दी आ, मुँह निकाल, मत पर ला। निकाल। सुन ना सही। हम गेलियै टोल पर, कोई नहीं जाबै छै एकरा। की हेतौ? हमरा चुप कर। हमरा जा दे, हम नहीं रहबो। ना, नहीं रहबो। ए, तेरी के नहीं तऽ कुछो। फैसला कर के जाइत ना पांच कथी के ये छथि? योग पोच कर छी, तोरा बाप के ना पंचायती करऽ है, पड़तौ। रुक ना। कहाँ छै? के दे जो मूड हमर खराब नहीं उ कर। तऽ मरि गेलै। हे, तोरा करऽ पड़तौ तो। हाँ, हम तऽ तोरा करे। करऽ पड़तौ। दोस्त, ये ले छी। अहाँ बुझै ओकर वाला बाप मरि गेलै ई छै ना। हम तऽ छी हे। गे मैया, दोस्त, अहाँ बुझै वाला छै तबो अहाँ नहि बुझै छियै। अते तुरते खिसिया अखनी जाइ की सब भेल की जाने गेलियै? हे रे बा। अहाँ नहि बुझै छियै। कनि हम बड़ बुझै छियै, अहाँके सिखाबऽ नहि पड़तै, बुझलियै? अहाँके बुद्धि लऽ कऽ नहि हम जियै छियै। दिन दशा या तोरा घर लेने छौ ना? एगो हाँ, बाप के काम देखो तब तू अंगना मगराही उठल जा, तू भागल जा। नहीं नहीं ले जो। कोनो पेट कर न या ना। पेट करे हर पर। अहाँ से छोड़ दै छियै, अहाँ से छोड़ दै छियै हमरा। रखै छियै तू कते दिना दुश्मनी निमाहै छी? लड़ाई नहीं ना कर। सौ सा अब घर वाला से दुश्मनी केली ना, बहुत भारी पड़तौ। लड़ाई हाँ, हम कोनो डरै छी से? अते जबरदस्त। हम तऽ डरै नहि छी ककरो से। सौंसे टोल के लोग एकरा से डरै छै, ई ककरो से न डरै छै। छोड़ न दियौ दोस्त, अहाँ तऽ बुझै वाला छै ने यौ। दुनिया के जबरदस्त छै। अच्छी रह ना। मैं के चुप कहलियै ने तऽ मैं के अखन मुँह थुरि के कुप्पा बना तू देब। की थुरही तू? तू तोरा तऽ तेहन छोड़ न दियौ भलो से, से भलो। देख दही वाला का फेंक दही मुंह दही एहन का थुरबो ना तू। तलाक चाही ना? हाँ, तलाक चाही। के बाजी कहै? तलाक चाही। की मांगै दुनिया छौ? से तलाक दे देबो दुनिया से। ए, धमकी दै छियै? कनिका कर के देखियौ तऽ। ए, दे ने नहीं दही। सकबो ना तोरा से। रात के सुतबी की लाइन कहै लगा छौ के रे? मार देबो। के जा- मारी नहीं रे। के करे के? एने या ना। भाभी, गोर लग के चाहे, चुप रहो, मुंह बंद कर रहो, नहीं करू लड़ाई। ए, जो न हो न, जो न कोइ फुटा, जो न हो न। मुँह चुप कर आबै छौ, जो न। रे दिनो के पी लेने रहै छी। सुन ना, की कहै छौ कनिया? केना रहबो? केना के? कहै छै तलाक दे, तलाक दे, हम चलि जेबो। दे ने दही, की कहै छौ से? ओते आसानी से दए देबै? कथी होइ छै दै छै तोरे? दे ने दही, दे ने दही, घर में छौ। वएह नहि ने कह- बुझै छी तू। तलाक, तलाक मतलब है जे छोड़ पतर, तोरा से कोनो रिश्ता नाता नहि हमरा, से कहै छै। छोड़ा पत्थर वाला बात। हँ। तऽ अहाँ से हमरा कोन रिश्ता नाता रहि गेलै से रहि जेतै? आँय, कोन रिश्ता नाता? ए, कहिया के रिश्ता नाता ये? रिश्ते तोड़बही ने तऽ सब दिन के लागी तोड़ देबो, जियो नहि देबो तोरा संसार में। नहि जिए देबी? तू हमरा धमकी दै छै? धमकी, जान धमकी। से मारि देबे। हाँ, मारि देबो। अरे, आइए साँझ में इलाज करबो जाइ छौ हम पंचायती बैठबै ला, 10 कोई के झोरै ला, 10 कोई के बैठबै छियौ। पाँच आबै छौ तऽ एहन आबै छै। नहीं, 10 कोई के हम बैठलियै ना, तोर इलाज नहीं कर कहै देबै छौ? तऽ हमर नो नाम नहि, तू देख ले। ये ओकरा आबती गे, हमे तो यहाँ जाइ छी पाँच ला तऽ नहि हाँ। आबै छौ ओकरा डर से, आ ई जेतै तऽ सौंसे टोल के पाँच। ये तऽ हमहूँ एबै कहै छियै बुझली ना। ना, मुँह देख के मंगवा लड़ू पर से जाइ ना के गौआ के। उ तऽ पर सबे ने करतौ। देखिन, तुरते ठामे बदल। तुरंत ठामे ठाम वएह बदलै छै। कहलियै ना, कनिया जेतै तऽ आबऽ पड़तै ने, से कहलियै। हमरा आरके देबो देखै ना छियै बेटा सब। तऽ नहि एतै। बाप रे बाप, सब केस नोचि लेलको रे बेटा। अते भीड़ से पोसलिए जनमेलिए, कहियो ने एक चाट मारना हेबे, नहि देह में भीड़। नहि जिया देतै ई गे, ई नहि जिया देतै सड़िनिया। कोन गज खानदान में जाके क्या देली? कते केस मतलब? सही मरी कहीं खानदान भेलै के कते केस नोच के सब देखी सैटा जना छै टेटर बना देलक। कपार अखनी उड़े ना जाइए, केहन के पकड़न रे बाप ओ तऽ लटकि गेल रहे केस में। कह बाबू हमर, चल तेल धए देबै ओकरा ते। रो बौआ रो, एकटा गप कहबो, ई तऽ गेलो टोल पर रे लौक कला क्या ना दे की क्या लेते लोग, लोग की क्या लेते? लोग की कहते रे? ओकरा लाज है ना, हमरा कथी के लाज? नहीं रहते चलि जेतै, चलि जेतै। 100 दिन दुलारू बेटी ने ससुरा बसै छै। आओ ना चाचा, आज अपने आँख से देख लिए केहन के दशा गेलै। आओ ना चाचा, आओ, आओ ना, आओ ना चाचा, आओ ना यो भाईजी, अहाँ सब हमरा पंचायती कह दिया। ई दुनू माय बेटा हमरा मारे पर लागि गेल छै, एक नाम हमरा जिए नहीं देते ई सब। देखली के देखी नाटक, देखी के हथिया सुर के नाटक देखी। हाथी के रहे छौ ने चारिटा दाँत, दूटा खाय वाला, दूटा चिबबै वाला आ दूटा देखबै वाला। सएह देखी, आँखि में लोर देखी, आँखि फुला के मन पतियाबैत रहै छै। पैसा के गेलै कहै लए जे देखी हमरा कते दुख गै दै छै। नौटंकी वाली कर, तू कते नाटक करै छी, एकरा कम कते बुझै तू छी। हमरा आरके सतबै छी से सता तू। एकरा कम देखलियै नहि पंच बुझी। की कए लै छौ, देखै छियै ने। हटा। ठीक छै, चल। जे मन हेतै से करतै, ओते डरै के नहि छै। आओ अहाँ सब बैसू पहिला। एलै कते एकदम धीरे से अथी कर, गर्दा उड़ै छै। बैस बैठू बैठू बैठू। जाओ काका, बैठो बैठो। हमरा की कहै? बैठू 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 बैठू। की भेलै, की भेलै? कोना छै राम खेलना? आरो राम खेलन कोना चाहियो मिता? देखै नहि छियै ओतऽ बैसल यऽ से। अच्छा अच्छा, अहाँ चुप रहू ने, भेलै बुझले बातो बुझत ये अहाँ नहीं। चुप रहू तेरा। दुनू माय बेटा मारि कऽ बड़ खुश छै, आत्मा के सुख चैन मिल गेलै। अरे तेरी बात से नहीं छै, एकरा अंगना में छै सबसे खराब छै बुढ़िया। हाँ हाँ, माय हमर खराब छै। बात बुझै छी तोहर के। ए हे मान कऽ ई अंगना में बुढ़िया छै, ओ राम खेलौनो के देखैत रहै छै बड़ी टाइट आवाज में। माय हमर खराब छै, हमरो टेढ़ी छै। देखली के? देखलियै, सुनै छियै हम। जते पंच एतो सब ओकरे दिसन बजतो, सब एकरे दिसन। बड़ी एकदम माय बेटा कर मतलब मिलल छै दुनू। टेढ़ी देखबी तऽ कुछ न फुरतो। क्या दिना दौड़लै पंच ल? कहियो नहि एलै। पंचायती करे ले एलियै, मुँह देख पंचायती करै छी। क्या दिना गेलियो? चल हमरा अंगना में पंचायती कए दिए। हम गेलियो, हमर माय गेलो, ककरो ने काम से छुट्टी रहो आ एक दाबि गेलो सौंसे टोल के डरिया के चलि गेली अंगना। ऐ। गलती हमर माय के हमर। मुँह देख कऽ पंचायती करै छी से ने बुझै छी? मुँह देखलहा पंचायती छी, हमरा मुँह देख कऽ पंचायती करतै, हमरा लए एतै? मुँह तुतुल के छै माय बेटा के, 100 दिन दौड़ली कोई पहुँच नहीं एलो। ओहने व्यवहार बना के हमहूँ रखने छियै। आ जै मुँह थुथुर नीक छै ना बोली विचार तै एक आवाज में सब पहुँच गेलै, ओहिने ते नहि। बड़ी नीक छौ तोहर मुँह थुथुन, हमर मुँह थुथुन नहि नीक छै ताहि दुआरे आबै छौ ढंगरल। ले ने तोही खम के जाय कर बिसा हेतै। सबसे मूल बात छै काका, सुन लह केना सुनलियै ने? पंचायती अपना सबके लाभ लेकिन सब अपने में भिड़ल छै लड़ाई करे। एगो पंचायती करा दबही तोरा और का? नहीं करते तो हम जाइ छियै काका ले। अरे सुन ने, गेलियै तऽ तऽ कछ क्या कने जेबही? एते कोन लोग बजले ह, बजनाइ ई नीक बात छियै। हो काका, तोरो के फजगज करै छ झगड़िया सब जे सब पूछबह जे की कारण छै, की लड़ाई के की भए रहल छै। हाँ। तोरो के अपने में घोकै छ, उ सब भिने घोकै छै तऽ ओहिना पंचायती हेतै। बजतै तब ठीक ने। बात कहल कोई, ई ठीक बात कहल। अहाँ पंचायती नहि होत बा? पंचायती केना एते नहि एते होत? दुख दए के अहाँ हमने